और एक आदमी एकटा लाइक जरूर करब, चैनल के सब्सक्राइब करब। एकटा काम नहि देखै छियै करै छै छौड़ी, खाइ छै आ स्कूल। तोहर स्कूल तऽ हम सब निकालि देबो। आ मारते मारते ओकरा देह नहि तोड़ि देलियै ने तऽ फेर ना हमर नाम बिसना नहि। हाँ के छै रे? कतऽ रहबै? छप्पर पर। बड आइ देखै छियौ घरमे आयल छी। काम के बात कर, काम के। एगो कामे लग देख हम की करे एलियौ तोरा, हम खून करे एलियौ एठने। कहलियै कि काका अखनी टाइम में दारू तारू नहीं पिए छै। नहीं पिए छी। काका गो। पिए छी आ नहीं पिए छी, तू कह ने की भेलौ। अच्छा कहै छियौ गो काका गो, सरिया के बैठ। अलग में बैठना, अलग में ओतऽ से कहबी तैयो हम सुनि लेबै। बोल ने की बात छी। जर जमान बेटी तुहे नसबाजी, बेटी के कमायल तू खाइ। नसबाजी ने, दरुपिया नंबर 1 छी, बुझलियै? हमहूँ बुझै छियै। चिबा कऽ नहि बाज। दरुपिया आदमी बेटी के कमायल तऽ तू खाइ छी। खाइ छी। आँय, आइ जे तोहर बेटी के बिजली के जे हम खेल देखलियौ। कोन खेल? खोलि कऽ कह ने। ए पागल भए जेबी कहबो तऽ। की? पुबाइ टोल के। पुबाइ टोल? नर ओ दसना बुढ़बा के चिन्है छली? खूब नीक से। ओकर ओकर बेटा के राम खेलना के चिन्है छी? ओ छौड़ा छै एकटा 4 गाम में नाम जगेने छै। कथी में? लुच्चा लम्फर में। हाँ, की भेलै ओकरा संग? तोर बेटी के बिजली के कन्हा पर हाथ दए के, ओहि छौड़ा के जकरा मुँह न गाड़ि तै छौड़ा के कन्हा पर हाथ दए के ऊ मुस्कान मुस्कान गप करैत हंसैत खेलैत की दम से हिलोर झक्का मारि के दम से रुक न। ई तोरा कहै के क्षमता हिम्मत बिसना ल केना के भए गेल? काका रुक न गो, हमरा तोरी के नहीं तऽ रुक न, पहिले बात बुझबी तब न। झूठ फूस। वएह गाम के एकटा फालतू आदमी छै ने, हम चलि एलियो कहै लए, दोसर नहि एतो कहै लए। काका आय तोहो बेटी के जे हालत देखलियो ने हम लीला, अगर तू देखती ने ओहि सीट पर तऽ पागल भए जेती तू। हमर तऽ मरन मगज खराब भए गेलै बरंड। एकटा बात तू बुझली, गरीब जरूर छियै, दारू पिया 1 नंबर छियै हम, लेकिन प्रतिष्ठो आ इज्जत हमर ओहिना छै। लेकिन तोहर हिम्मत केना के भए गेलौ? सब प्रतिष्ठा आ इज्जत तोहर बर्बाद भए गेलौ आब। हमर? हाँ गो, सब तू बर्बाद। देखली? हम देखलियौ गो, अगर जे कहलकै नहि तऽ ओहि छौड़ी के छोड़ के आ सार गर्दन गो काटि देबौ। बाबू, हम ही टा नहीं कहबो गो, दुनिया के लोग देखल गो, कते बाबू, चौंकाली गो से बाबू, टका। बीच टा घर पर देखा, रोड पर देखा जाइ छौ तोहर बेटी कन्हा पर हाथ दए के दम से मुस्कान मुस्कान बोली, कोनो हम ही टा छे। ओकरा ठीके छै, हम नहीं गप करे ले मारे छी ना, बेटियो आबत तो बेटियो से पूछियो। चल निकाल, जल्दी कर। बेटियो से पूछियो। साला नहतन तोरा ई छौड़ी के दबिया से जे नहीं हम काटि देलियै तऽ फेर हमर नाम बिसना नहि। आबऽ दही, आबऽ दही तू। ले खो ना, सानी लगा देलियो, खा ले। ले ले खो, एकरो दऽ दैस। ले खो। अब थाकि गेली, थाकि गेली, सबटा काम धंधा कऽ देली। जा एगो काम तऽ छुटे गेलै। मालिक कहने रहे जरनाके बोझा लाबि कऽ दूरा पर राखि दिएला। जाइ छी, पहिले लाबि दै छियै। ओह बहु कते भारी। आह भूखो बहुते जोर से लागि गेलै। अइ जब बैसल रहबै तऽ नहि होतै, बहुते काम है अभी करऽ के। अरे दुईटा जेसीबी चलैत रहो ने तब कथी लए ओ टिपर सब रुकल छै? फटाफट ग्रेवल रोड पर दही ने। अरे 15 दिनमे काम कम्प्लीट करैके छै, एते टेंशन तोरो के देबही तऽ केना काम हेतै से कह तऽ। बिगड़ि गेलै एकटा जेसीबी की भेलै? अरे जो ने ओहिठाम तुरन्ते बाजारमे जो, गैरेजमे दिहऽ। ले हम फोन कए छियै, तुरन्ते बना देतै। ले राख। एक तऽ ई बिजली छै, एकटा काम करैमे छै जे 2 घण्टा लगबै छै, 2 घण्टा लगबै छै, तुरन्त बैठै छै। ए बिजली, एना सुनू तऽ एक बेर। हाँ मालिक, कहू ने, चाय बना दू कि नाश्ता बना दू मालिक? चाय बनेबै चाहे नाश्ता बनेबै, एकटा काम करैमे 2 घण्टा लगैए तऽ आओर काम के करतै? मालिक, एकटा हम आओर नौकरके राखऽ पड़तै। असगरिते करैत रहै छी नहि तऽ टाइम लागि जाइत रहै। आब से एना नहि होना चाही, फटाफट काम करू, जाउ काम करू ग। आ कहली मालिक, सबटा काम धंधा कऽ देली, गायके कुट्टी सानी लगा देली आओर जे जरना राखल छलै बाड़ीमे सबटा उठा कऽ ओतऽ दूरा पर धऽ देने छी। आब हमर टाइम भऽ गेलै, घर जाय पड़तै मालिक। कहली कि 5 किलो चाउर दू ने हमरा, हमरा घरे चाउर सठि गेल है। बिजली, अहाँके चावल नहि दए सकबै। अहाँ एना करू, ई कुछ रुपैआ ई लिअ आ जाकऽ दोकानमे चावल लए लेब। होतै मालिक, अहाँके बहुत बहुत धन्यवाद मालिक। अच्छा लिअ जाउ, हमरा कनि एखन दोसरे टेंशन छै। होतै मालिक, जाइ छी। लिअ जाउ। बापसँ हम भेंट करा देबो। आन कोइ के बाप छियै गे? तेरी के जानि कऽ तऽ घरवाली मरिए गेलै आ तहू नहि रहबही तऽ किछो फरक बिसना के नहि छै पड़ैवला। या तू खाली या हे एतऽ सुन, भाइ लग कतऽ गेल रही? कहलियो तऽ बाबू, काम करऽ गेल छली ग। ए टोल पड़ोस के छौड़ा सब आबि कऽ हमरा कहै छै तोहर बेटी एना, तोहर बेटी ओना। हैं, तू कथी लए जेबही काम करै लए? ककरा मोटरसाइकिल पर घूमै छली? बच। बाबू, ओहन बात नहि है। काम करऽ जाइ छली ने तऽ लेट भऽ गेलै, तऽ रास्तामे एक आदमी भेट गेलै तऽ ओकरे गाड़ी पर चढ़ि कऽ चलि एली काम कर। चरनटरा हमरा ठीक कहलकै जे गौ तोहर बेटी बिजली जे छौ से रामखेलना मोटरसाइकिल पर घूमै छै। हम तऽ कहलियै भागि गेलै, तू एलही कथी लए आ गेलही ओकरा संगे ककरा पूछि कऽ गेली? जल्दी बात। बाबू, तू जे सोचै छ तेहन बात कुछो न है। रमखेलना बढ़िया आदमी, हमरा कथू नहि कहना है, खाली बस छोड़ि देलकै ग। वएह टा छौड़ा तोरा बढ़िया लगलू और छौड़ा नहि बढ़िया लगलू? तू मोटरसाइकिल पर बैठलही कथी लए से पहिने कह। गलती भऽ गेलै बाबू। गलती भए गेलै? ए गलती भए गेलै? गलती गलती भए गेलै? आर कोइ के बाप छियै? कान पकड़, कान पकड़ बैठू। फेर कहियो जीवन में एहन काम करबी? आँय? हम कहाँ कतौ गेली ग? कतऽ नहि गेल रही तू? लेट होइ छलै तऽ चलि एली ने। लेट है चले तो तू लड़े जाती, काम पर नहीं जाती तू। लगा मोटरसाइकिल पर बैठली कथी ला? बैठली कथी ला? आँय? सुन, तू आय के बाद कतौ न जब ही काम करेला आ न कतौ घर से बाहर हेबी। चल घर ढुक। हाथ में की छियो? हाथ में की छियो? पैसा ला। भए गेलै, आब 4 दिना तक हम दैतिए रहबै, भट्ठीम से नहीं उठबै। चल अंदर चल, अंदर चल। हमरा सबसे प्यारा टका, टका छै तऽ दारू छै आ दारू छै तऽ बिसना छै। चल बिसना, अजुका प्रोग्राम तूफान मेल में। हेलो। हाँ हेलो, के? हम बिजली। बिजली, की भेल? कानै छियै? कथी होते नहि कतू, अहाँके गाड़ी पर बैस कऽ चलि गेली ने तऽ के दुन टोलामे देख लेलकै, से बात आबि कऽ हमरा बाबूके कहि देलकै ग। ओहे बाबू हमरा दऽ कऽ मारलक ग, पिटलक ग। बाबूजी मारलक अहाँके? हाँ। लिअ कहू तऽ, लिअ कहू तऽ, हमरा अहाँके बीचमे कोनो एहन बात व्यवस्था छलै? एकटा साथीके नाते सही गप कहब बिजली, अहाँ नहि कानू हे। अहाँके हम धीरे धीरे एक नजरसँ दू नजर जखनी दुइ दाइ भेँट भए मुलाकात भए गेलै, हम अहाँके बड्ड चाहै छी, दिलसँ चाहै छी। अहाँ जे कानै छियै तऽ हमर कलेजा कानै चराक चराक उठैए। कथी बाजलियै अहाँ? हमरा से प्रेम करै छियै? एगो बात कहू बिजली, हम अहाँके, हाँ, हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी। प्रेम करै छियै? हँ, हम अहाँके बहुत चाहै छी। अहाँ जे कानै छियै ने तऽ जेना की बुझि पड़ैए, तड़का नहि तड़कै छै, लोकके डर होइ छै, कलेजा डोलऽ लगै छै, तहिना कलेजा हमर अखनी कानि रहल छै। अहाँ जे कानै छियै ने, भगवान कसम कहै छी, हमरो आँखिमे जेना लोर डब डब करैए। सुनू ने, सुनू ने, हमर बात सुनू ने पहिले। कहै छी, कहलहुँ कि अहाँ गरीब छियै, धनिक छियै, हमरा किछो ओहिसँ लेना देना नहि छै। काल्हि खुमा हमरासँ भेँट करू ने अहाँ एक दाइ, प्लीज हे, काल्हि एक दाइ भेँट करू हमरासँ। हम अहाँ बगैर नहि रहि सकै छी यार, बहुत अहाँके चाहै छी हम। बात के नहि बुझै छियै? भेँटबा? ठीक छै, 11 11:30 बजे हम भेटू ने। लिअ माँ आयल छै, फोन राखै छी, बाय बाय। लिअ नहि कानू। माँ गे बिजली रहै बुझली। बिजली रहो? हँ, आइ जाइ छलै ने कोनो हम गाड़ीपर ओकरा बैठा कऽ नेने गेलियै से ओकरा गामके कोइ देख लेलकै से ओकर बाबू बड्ड मारलकै ओकरा। तू हमर माय छी, मायके लोक सच्चाइ गप कहै छै। माय बेटाके एक भीतरी रहै छै, एक आत्मा रहै छै। तोरा नहि कहबै ककरा, टोल परक लोकके कहबै। जतेक हम प्रेम करै छियै हमरो ओतेक प्रेम करै छै बिजली, हमरा बड्ड चाहै छै। हेरो तू जे कहै छी हरदम बिजलीसँ हमरा प्रेम भए गेलै, प्रेम भए गेलै, ई कोन बात छै रे? हमहूँ एते पढ़ेलियो लिखेलियो, बापोके शौक छौ ने, हमरो शौक सेहनता छै ने जे बेटाके एकदमसँ बरियाती साजि कऽ बियाह शादी करब। हमरो को दुश्मन छियौ रे जे नहि कहै छी कोनो बात? दुश्मन नहि छी कि माय बापके बेटा बेटीके दुश्मन भेलै? हित छी, हमर जनम जनम दैवला छी, पोषण पालन करैवला छी। तोरा हम नहि कुछो कहै छियौ माय, लेकिन बेटाके खुशीमे तोरा अपना खुशी नहि छौ? की हेतै लोकक सम्पत्तिके? लोकक सम्पत्ति लए कऽ जहिना आबै छै तहिना जाइ छै। हमरा कोनो चीजके कमी देने छै भगवान? हेरो हम मानि जेबो तऽ मानि जेबो, लेकिन बुढ़बा नहि छौ बाबू माने वाला, बेटा नहि मानतौ बुढ़बा। माय हे गोड़ लगै छियौ, बाबूके कोनो धरा नहि माय मना, नहि तऽ हम हे अछेते आओर दम माय मरि जेबो। हम जीबो नहि संसारमे, हम संसार नहि देखबो। हमरा तू जानै छी ने, हम कते दिना कहियो कहलियो बियाह करबै माय, लेकिन माय हमरा बाते एहन भए गेलै, एहन मनमे गड़ि गेलै, ओकरा सिवा हमरा दोसर कुछो नहि सोहाइ छै, कुछो नहि नजरि पर आबै छै। माय गोर लगै छै, कोनो भाँज बाबूके मना, कोनो भाँज मना प्लीज माय। बौरे आबै छै बुढ़बा तऽ हम कहै छी की करबै, आत्मा तऽ नहि कहै छै जे हमरा बुढ़बा कही, बुढ़बाके डर होइत रहैए, हुरा ठैल भिड़ जाइ छै, गारि बात दिअ लगै छै। तोरा नहि कुछो कहतौ माय गे, तोरा नहि कुछो कहतौ। बेटा खातिर तू एकटा बात नहि सहि सकै छी, एक चमेटा मारि नहि खा सकै छी? हँ। बाप हमर छी तऽ हमहूँ ने बुझै छियै हमर बाप केहन छै। बेटा खातिर तऽ की नहि करै छै लोक। आबै छै हम बुढ़बाके कहबै, समझेबै आ मानि ठीक छै जेतै माय, तऽ समझाबिहे कनि बाबूके। हँ नीक गो से बाबू कहिहे। कहबै हम अपना ले जानै ले तऽ हम बहुत कहबै। माय एक एक कनिये एक एतने उपकार और कए दे, बड उपकार केली तू। हँ गोर लगै छौ हेतै माय। हेतै, तू बाबूके मना टेंशन नहि ले। लाबै छै तऽ कहै छियै। जय भगवान। नमस्ते, सादर प्रणाम। और अहाँ सब जे ई वीडियो देखलियै तऽ अहाँ सबके ई वीडियो केहन लागल, ई एपिसोड केहन लगल? यदि अहाँ सबके नीक लगल होत आ कि कोनो कमी कमजोरी होतै तऽ कमेंटमे जरूर जानकारी कए देबै। आ यदि हमर नया दर्शक सब छियै देखैवला, चैनलके सब्सक्राइब प्लीज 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 कइएटा देबै, आओर देखैवला एगो लाइक कमतीमे कए देबै और शेयर कऽ देबै।